सुन्दर सुख शैलसँ भरल जीवन केकरा नहि प्रिय लगैत अछि। सभक सपना होइत अछि जे हमर जीवन सुख शैलसँ भरल रहय, चारू दिस सुखे सुख रहय, सबके सपना होइ छै। इएह सपना बुनि कऽ कतेको नेपाली युवा सब मे जे छै विदेश जायके होड़ चलल छै। विदेशो जायके होड़मे यूरोपीय देश सब, अमेरिका लगायतके विकसित देश सबमे जायके होड़ चलल छै। एहिमे नेपाली युवा सबके ई रहै छनि मान्यता जे नेपालमे सम्भावना नहि छै, नेपाल गरीब देश छै, एतऽ किछु कऽ नहि सकै छी, एतऽ रहिकऽ बढ़िआँ जीवन बढ़िआँ लाइफ स्टाइल जीव नहि सकै छी, से तेहन सोच नेपाली युवा सब रखै छथिन। जाहिके बाद की होइ छै, एतुका नेपाली युवा सब हजारोंके संख्यामे, लाखोंके संख्यामे प्रत्येक वर्ष डी वी चिट्ठा भरै छथिन अमेरिका जाय लेल। अमेरिका तऽ पहुँच जाइ छथिन, मुदा ओहिके बाद असली खेल शुरू होइ छै। कतेको गोटे तऽ सेटलो भऽ जाइ छथिन अमेरिका पहुँचलाक बाद। ई सब देख कऽ लगैत रहै छै नेपाली युवा सबके जे असली जीवन तऽ अमेरिकामे छै, असली जीवन तऽ यूरोपीय देश सबमे छै, तैँ अमेरिका जेबाक चाही या कोनो यूरोपीय देशमे सेटल हेबाक चाही। मुदा जखन अमेरिकी राष्ट्रपतिमे डोनाल्ड ट्रम्प निर्वाचित भेलखिन दोसर बेर दोसर कार्यकालके लेल, तकर बाद ओ एकटा निर्णय केने रहथिन जे गैर जे अवैध आप्रवासी जे सब छै तकरा सबके खोजि खोजि कऽ सम्बन्धित देशमे डिपोर्ट कयल जेतै, जाहिमे नेपाल अछूता सेहो नहि रहलै। सङ्गे अमेरिकी सरकार एकटा आरो निर्णय केलकै ओहि सङ्ग सङ्गे जे जतेक फिजूल खर्च सबके छै ओहिके कटौती करतै, जाहिके कार्यान्वयनमे सेहो ट्रम्प प्रशासन अनलकै। ट्रम्प प्रशासन सबसँ पहिने यूएसएड के कार्यालय बंद केलकै। यूएसएड के बहुते योजना सब नेपालमे चलैत छलैए, जाहिके बादमे नेपाल सनके देशके नहि नीक जकाँ ओ जे यूएसएड के जे कार्यक्रम सब बंद भेलै ओहिके बादमे प्रभावित भेल छै नेपाल। संगे एमसीसी परियोजना जे सबके लेल बहुप्रतीक्षित विषय छलै, एमसीसी परियोजनासँ देशके काया पलट हेतै से सोचल जा रहल छलैए, एमसीसी परियोजना सेहो अमेरिका स्थगित कऽ देलकै। संगे जखन डिपोर्ट कयल गेलै विदेशी आप्रवासी सबके ओतऽ अमेरिकामे, जाहिमे नेपाल सेहो पड़लै। नेपालके 23 गोटे नेपाली सबके अमेरिकी सरकार डिपोर्ट कऽ चुकल छै। अमेरिकी सरकार डिपोर्ट केना कऽ केलकै तऽ पहिने नेपाली राजदूतावासके जानकारी करेलकै जे कोन कोन व्यक्तिके डिपोर्ट कऽ रहल छी, आ ओकरा नेपाली राजदूतावासमे ट्रैवलके कागजात बना कऽ त्रिभुवन अन्तर्राष्ट्रीय विमानस्थलमे अध्यागमन विभागके जिम्मा लगाओल गेलै। ई तऽ भेल जे अवैध रूपमे आप्रवासी सब पहुँचलखिन, तिनकर सबके बात, ओ सब तऽ अवैध रूपमे जे आप्रवासी सब छलखिन हँ हुनकर सबके कथन छै जे 60-60 लाख, 70-70 लाख, ओतबी नहि 1 करोड़ धरिके रुपैआ तीर कऽ एजेंटके बुझा कऽ अमेरिकाके जे सपना छलै से पूरा केने छलखिन। मुदा हुनकर सबके ओ सपना पूरा नहि होइते ट्रम्प प्रशासन फेरसँ नेपालमे हुनका सबके डिपोर्ट कऽ चुकल छै। आब चर्चा करब जे जखन अमेरिकाके सरकार फिजूल खर्च रोकऽके बात केलकै ताहिके बादमे किया हजारों नेपाली सब अमेरिकामे बेरोजगार भऽ रहल छै। अमेरिकामे जे बहुते विद्यार्थी सब छथिन, एकटा तथ्यांक अनुसार अमेरिकामे 50,000सँ बेसी नेपाली विद्यार्थी विभिन्न शहर सबमे जेना California, Texas, New York, Virginia, Florida सहितके राज्यमे अध्ययनरत छथिन। ओतुका कैंपस सबमे, ओतुका कैंपस, ओतुका जे छै महगी नेपाली सबके लेल माथसँ ऊपरके विषय छै, जाहिके बादमे हुनका सबके पार्ट टाइम काज सेहो करऽ पड़ै छै, पढ़ाइ सङ्गे काज सेहो करऽ पड़ै छै। मुदा अमेरिकाके नियम अनुसार कॉलेज जे इनडोर कॉलेज वर्क होइ छै ओहि बाहेक विद्यार्थी सबके काजमे नहि लगा सकैए, सङ्गे सप्ताहके 20 घंटा मात्रे ओ सब काज कऽ सकै छथिन। जाहिके बादमे की छल जे बहुतो नेपाली विद्यार्थी सबके ओ जे ओतऽ काज सेहो करै छथिन आ पढ़ै सेहो छथिन, हुनका सबके बेरोजगार होबऽके स्थिति आबि चुकल छै। ओतबी नहि, पुलिस सब जे छै ओतुका अमेरिकी पुलिस विभिन्न रेस्टोरेंट होटल सबमे जा जा कऽ खोजबीन कऽ रहल छै जे के विदेशी नागरिक ओहिठाम काज कऽ रहल छै, जाहिके चलते यदि नेपाली विद्यार्थी ओहिठाम देखल जाइ छै काज करैत तऽ हुनका सबके पुलिस पकड़ि सेहो सकैए, जाहिके बादमे ओतुका जे कामदार नेपाली युवा सब छथिन हुनका सबके नौकरीसँ निकालल जा रहल छै। ओ अपना बचऽ लेल जे बादमे हुनकर सबके इंस्टीट्यूशन या जाहिठाम काज करै छै ओहिमे हुनका सबके बाधा अड़चन नहि आबै। यदि जेनाकि कॉलेज इनडोर वर्क सब जे होइ छै ओहिमे बड्डसँ बड्ड लाइब्रेरीमे काज लगा सकैए, कॉन्फ्रेंस हॉलमे, किचनके काज बड्डसँ बड्ड विद्यार्थी सब कऽ सकैए, से अमेरिकी कानूनमे प्रावधान छै। मुदा ओ सीमित संख्यामे होइ छै, जाहिके बादमे जे हजारोके संख्यामे नेपाली विद्यार्थी सब ओतऽ छथिन अध्ययनरत, हुनका सबके काज करऽके अवसर ओतऽ नहि भेट सकैए, जाहिके बादमे ओसब बाहर बाहर काज करै छथिन। मुदा ट्रम्प प्रशासनके ई कड़ाइके बादमे आब नेपाली विद्यार्थी सबके ओतुका महगी नहि पचि रहल छै आ फेरसँ हुनका सबके नेपाले घुरऽ पड़ि रहल छै। आ ई जे नेपाली युवा सबके बड़का सपना जे छै देखऽके क्रम जे नेपालमे किछु नहि पूरा कऽ सकै छी, कोनो बड़के देश जाय पड़तै, कोनो बड़के शहर जाय पड़तै, ई जे मनमे रहै छै से नेपाली युवा सबके लेल आब आबि कऽ घातक बनि रहल छै।